फुलवा के गछिया की कहे ना लगबुला पिया हो फुलवा के गछिया मुआ लगबुला पिया हो महुआ लगबुला की काहे ना लगबुला पिया हो फुलवा के गछिया की काहे ना लगबुला पिया हो फुलवा के कनिया छी। गछिया की काहे ए ना लग- कनिया चोरा पट्टी वाली कनिया हाँ की करै छी ये नहीं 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 कुछो नहीं कुछो नहीं कनी उ खाना पीना बनबा के तैयारी करै छलियै ना कोनो काम छलन हाँ काम छलनि बुझलियै की काम कहलहुँ घरमे चूड़ा सब है कि नहि चूड़ा सब की करतथिन कनि चूड़ा दिया ने कनि खायब हम चूड़ा आम चूड़ा आम हाँ तो अपना अंगना में ने खैतथिन हमरा अंगना में किया एलखिन हम बैठथिन ये की कहू अहाँके कनिया की कहू अरे मौगी से झगड़ा भऽ गेल बुझलहुँ अहें दीदी से अच्छा दीदी से झगड़ा भऽ गेल तऽ हिनका की लगलनि कि दू चारि दिन के हमरा खा लेतै तऽ हिनकर टाइम पास भऽ जेतनि नहि सब दीदी के कहतथिन चूड़ा देला ओ बात नहि कनिया अरे झगड़ा भेलै ने तऽ मौगिया की केलकै बेग उठेलका नहिरा विदा भऽ गेलै आब खाना पीना बनेने नहि छलै तऽ हमरा तऽ भूखे रहल नहि जाइए दिशा फिरके आबै छलहुँ गाछी दिस इएह टाके दूटा आम देखलहुँ गिरल कहलियै कि उठा लै छी गाछ पक्कू है तऽ उएह उठा कऽ लऽ के चलि एलियै घरमे गेलहुँ चूड़ा खोजै लए चूड़ा नहि भेटल आम लऽ कऽ आयल है ओहमे गाछ पक्कू है एगो हमरा से दऽ दितै लेकिन जे बात है प्योर गछ पक्कू है कनिया बुझलहुँ अच्छा प्योर गछ हमरा घर में चूड़ा मुड़ा अच्छा देख नहीं है। देखै छियै आ नहीं है तऽ कोई बात नहीं हम चलि जाइ छी अच्छा देखै कहलियै छियै छुच्छे आम केना खाउ चूड़ा जरे खायब तऽ पेटो भरि जाय देखै छियै ताहि दुआरे एलहुँ ठीक छै देखै छी चूड़ा हम लाउ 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 खा लै छी झटकि के लाउ जल्दीसँ देखा बेचारीके बोली स्वभाव बढ़िआँ छै कहलियै आ सोझे झटाक सना आनि कऽ दै है लाउ लेकिन जे बात है कन भावो लागतै लेकिन कदर बढ़िआँ करैया बेचारी कदर बढ़िआँ करे खाइ लेबै कदर बढ़िआँ करे लेथिन चूड़ा लाउ ने थरिया लाउ ने एतै खा लै छी अतऽ खेथिन नहि हाँ। अपना आंगन में जाके खाथिन ने ओतऽ ए, किया खेथिन अब हम लऽ के जाउ आ फेर आउ अहाँके बर्तन लै लए ओहिसँ बढ़िआँ हम एतै किया नहि खा लेब हाथ सब एतै धोइ लेब आरामसँ चलि जाउ अच्छा ठीक छै लेथिन लाउ थरिया लाउ कनि फटकि दियौ ने चूड़ाके सूरा सब हटा दियौ अली लू फटकि दियौ कनि। फटक दै छियै लो आम ताबे धोइ दै छी लेकिन जे बात है हे कन्या मिठगर आम है ये चीनियो से बेसी मीठ है आम के देखै छियै हे गम गम करे बहुत गम गम करे आ मुड़ी खोटि देलियै आ दूध बहा दै छी अहाँ कहलहुँ कनिया हाँ अहाँके ससुर सब कतऽ गेल बथानी पर छथिन अपने हिनकर तऽ पड़ै छै हिनकर छोट भाई अपने बाहर रहै छथिन हँ से तऽ ओ छाड़ा रहबे करे है बाहर ओ फोन तोन करे है कि नहि छाड़ा हाँ करे है बढ़िया कमाई धमाई है कि नहि कते नीक आम है मैं माय एगो छोड़ि देलकै बुझा हमरा दऽ देतै ला ला ए एहिमे दियौ दियौ हाँ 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 दियौ फटकि देलियै ने हाँ फटक देलियै नहीं कुछो हाँ ठीक है आ आब दुनू आमके गढ़ि लै छी ए आ आ आ कटोरिएमे राखि दै छी खोइयाके उठा कऽ फेंक देबै बुझलहुँ देखै छियै आहा हा माय गे माय कते लाल आम है के बाबा एगो जे हमरा दऽ दऽ लेकिन केना कहिए भैंसुर लगतै केना कऽ हम मांगिए आँय तमाशा कहूँ राखि देबै गारि दै छी आरामसँ भरि पेट खेबै आ तकर बाद रातिमे सुतबै। नहि खेने रहै छी तऽ पेटमे चूहा कूदैत रहैए कनिया, चूहा कूदैत रहैए। एगो गाय लेलकै, एगो राखि देलकै, शायद हमरा लए राखि देतै। हाँ, बाप रे बाप, कते गमकै है आम, कते गमकै है। हाँ? आ आ केना कऽ ओहो आम छीन लेलकै, बुझली हमरा लए राखि देतै, बुझ केहन है के। आ की कहै छी अहाँके दीदी से हमरा पटबे नहि करैए। अंटना सनके बोली ओकर, अंटना सनके हर हमेशा केहन बोली नहि लाग के बाजत से जेना लागत कलेजामे छेद कऽ देलकै तेना बाजत। वाह, कते नीक लगैत होते, कते मजा आबैत होते जब आम खाइ। वाह, कते मीठ है कनिया, ये बड मीठ है। आहा, मीठ हमरा, मीठा आम बड़ पसंद, बड़ पसंद हमरा तऽ आम हमरा बड़ शौक लागल छै। स्वाद लेकिन गजब है आम में, स्वाद है गजब। एहन आम जे 5 गो खा लेबै तऽ मन तऽ एकदम हरिया जेतै। वाह। कनि पानि दऽ देब। मन भरि गेल कनिया, एते मीठ जे मन भरि गेल। कते आम के बड़ाई करी, हमरा तो जी से पानी गिरे। अब केहन सबर सुख है, बुझलकै कि कनिया मनिया है के नहि मांगे है के ओकरा अंगना में ले खाय लए देख कऽ शौख लगतै राखि दै छियै। मन तऽ है जी हाथ चाटैत रहू, हाथ चाटैत रहू, एते मीठ से। ल कनिया, थारी छोड़ि दै छी, एते धोइ लेब की? चलै छी तऽ, मन भरि गेल, मन भरि गेल। जाइ छी तऽ कनिया, बहुत बहुत धन्यवाद कनिया जे अहाँ हमरा चूड़ा देलहुँ। हम चूड़ा भरि तऽ खेलहुँ कमसँ कम। हाँ, जा रहल छी। चलि गेलै के माय, के माय, आम के एते बढ़ाइ केलकै, समाधि सब पानि चुए हमरा लाम नहि के दैया। हाँ, के माय के कते मीठ है। आहा, जब चूड़ा में सन के खेने होते तऽ कते नीक लगैत होते। केहन है क्या इहो नहि बुझल कि काम राखि दै छियै, एकरा मन लागल होते। एहिमे हम ओतऽ से विदा भऽ गेलियै, मोबाइल छुटि गेलै ओतै। जा रहल छी, लऽ आबै छी। अरे तोरी बहिन, ई देख भावो के ई छिछा बिछा बुझल तऽ लोक कहै कन कि भैंसुर से 1 लाख हाइट के भावो रहे, आ से देखा आ तऽ जुट्ठा खा रहल है भैंसुर के। एक नंबर के परचट्टी है, एक नंबर के परचट्टी है। कहै नहीं है काम लेट टपकै है, सएह लेट टपक रहल है एखन। आँय बुझल तऽ देख लेलहुँ, देख लेलहुँ, देख लेलहुँ। हाँ, आँखि उठा देलियै हम। हाँ हाँ, बड आँखि उठा देलहुँ। हाँ। हट हट। करैया जे लही कहाँ के नहि तऽ एतबे शख छल तऽ एगो आम मांगि लैतऽ, मांगि लैतऽ, खा लैतऽ। आ भैंसुर के जुट्ठा जे खेलह नीक लागै ह। के माय, के माय, ई भैंसुर बात देख लेलकै, देख लेलकै, हम की कहतै? दूर जाओ, दूर जाओ। लोक सब कहै कन कि भैंसुर से एक लगा बाबो हटि के रहैया, आ ई हटि के की रहतै भैया? तो हमरा की कहै छथिन? हमरा की कहै छथिन? हिनका कनको मन में विचार भेलन? विचार भेलन कनको मन में हिनका? बुझा। हमरे आंगन में बैठ के हमरे से चूड़ा मांग के, हमरे देखा देखा के आम बराई क क के खाइ छथिन, तऽ हमरा मन नहि होतै आम खाइ के? लेकिन एको बेर सोचलखिन कि हाँ, कनिया मनिया है के हमरा से केना मांगत आम ताम, आ एगो राखि दै छियै? कहलखिन एको बेर? सोचलखिन अपना मन में? देखो। हमरा गलत कहै है। देख, उनटले हमरा जे 10 गो बात कहि देलकै। आँय? अरे कते आम मीठ है, चीनी जी का मीठ है, आ गछपक्कू है। बड़ा कर जेना हमरा मुंह में से पानि एबे नहि करतै। हमरा नहि शौक लगतै आम खाइ ला? सीजनली चीज है। जतबे शौक लागल छल तऽ हमरा कहितहुँ, है जा तऽ। कहितहुँ, भैया हमरा एगो आम दऽ देथिन, हमरा खाइ के जा शौक तऽ लागल। भैंसुर, भैंसुर के जी कहला भावो भऽ कऽ नहि। नहि अपना तऽ नहि सोचबाक भैंसुर चाही। के ऐंठ जे चटै छलियै नीक काटबै। ओ ऐंठ कहाँ छलै? ओ तऽ साइड में छलै। बट। ओ तऽ साइड में बट। छलै रख। जाउ, आब गंगा जल छिटू, जाउ, शुद्ध भऽ जाउ। बाप रे बाप, बुझाता एहन कोन छै, एहन कोन छै? आँय, शुक्र मनाउ कि मोबाइल लए हम एलो, सब ने देखना। बुझल, एहनो एहनो परचट्टी ये होइ है? केहन परचट्टी छलै, बुझल? आब अहेँ सब कहियौ यौ सब्सक्राइबर बाबू, आँय, अहेँ सब कहियौ, ई छिछा बिछा नीक है यौ? नीक है? बुझ यारे भाई, आमे अहाँके खाइके छै, कही तऽ हँ एगो आम दऽ देथिन, माँगि लेतहुँ, हम दऽ दैतियै, खा लैतियै। आ की जुट्ठा छोड़ि के जेतै या ओ चाटे लगतै धाइ धाइके? हँ, ई नीक किरदानी भेलै? ओहो भैंसुरके जुट्ठा। आब अहीँ से कहियौ तऽ ओनाहितो भैंसुर से एक लगा हटि के भावोके रहैके चाही, एक लगा हटि के, आ जुट्ठा कुट्ठा तऽ नहिए खाइके चाही, आ से ई जुट्ठा खा लेलकै। आब अहीँ सब कहियौ, ई नीक काम केलकै? किनो नहि नीक काम केलकै। ताहि दुआरे अपने सबके कहै छी, जे ई गलती केलक ओ गलती अहाँ सब कखनो नहि करब, कखनो नहि करब। अरे जे परम्परा निभा एलै, जे वर्षों से अपन बाप दादा निभबैत एलै हन, उएहके अहाँ निभेबै ने यौ? कि नया पर ई कोन कानून कऽ देबै? ताहि दुआरे जेहन गलती ई केलक ओहन गलती अहाँ सब कखनो नहि करब।